हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। संगी लोकनि, आजुक मोनक बात मे देशक ओहि महान व्यक्तित्व हम हुनक बात सेहो करब। हमरा लोकनि सब हिंदुस्तानवासीक हृदय मे हुनका प्रति बहुत सम्मान अछि, बहुत लगाव अछि। किंसाइते हिंदुस्तानक कोनो नागरिक हेता जे हुनका प्रति आदर नहि रखैत होथि, सम्मान नहि रखैत होथि। ओ वयस मे हमरा सबसँ बहुत पैघ छथि आ देशक फराक फराक पड़ाव सभक, फराक फराक युगक ओ साक्षी छथि। हम सब हुनका दीदी कहै छियनि, लता दीदी। ओ एहि 28 सितंबर के 90 बरखक भऽ रहल छथि। विदेश यात्रा पर बहरेबा सँ पहिने हमरा दीदी सँ फोन पर गप्प करबाक सौभाग्य भेटल छल। ई गप्प-सप्प ओहने छल जेना बेसी दुलार मे छोट भाई अपन पैघ बहिन सँ गप्प करैत अछि। हम एहि तरहक व्यक्तिगत संवादक विषय मे कखनो कहितहुँ नहि, मुदा आइ हम चाहै छी जे अहाँ सेहो लता दीदीक गप्प-सप्प सुनी, ओहि गप्प-सप्प केँ सुनी। सुनू जे कोना वयसक एहि पड़ाव मे सेहो लता दीदी देश सँ जुड़ल सभ बात लेल उत्सुक छथि, तत्पर छथि आ जीवनक संतोष सेहो भारतक प्रगति मे अछि, बदलैत भारत मे अछि, नव उचास केँ छूबि रहल भारत मे अछि। लता दीदी प्रणाम, मैं नरेंद्र मोदी बोल रहा हूँ। प्रणाम। मैंने फोन इसलिए किया क्योंकि इस बार आपके जन्मदिन पर हाँ। मैं हवाई जहाज में ट्रैवलिंग कर रहा हूँ। अच्छा। तो मैंने सोचा जाने से पहले ही हाँ, हाँ। आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं, अग्रिम बधाई दे दूं। आपका स्वास्थ्य अच्छा रहे, आपका आशीर्वाद हम सभी पर बना रहे, बस यही प्रार्थना और आपको प्रणाम करने के लिए मैंने अमेरिका जाने से पहले ही आपको फोन कर दिया। आपका फोन आएगा ये सुन के ही मैं बहुत ये हो गई थी। अब आप जाके कब वापस आएंगे? मेरा आना होगा 28 लेट नाइट और 29 मॉर्निंग, और तब आपका जन्मदिन हो गया होगा। अच्छा, अच्छा। जन्मदिन तो क्या मनाएंगे, और बस घर में ही सब लोग। दीदी तो देखिए, मुझे तो आपका आशीर्वाद मिले तो अरे बहुत है। आपके आशीर्वाद हम मांगते हैं, आप तो हमसे बड़े हैं। उम्र से बड़ा तो बहुत कुछ लोग होते हैं, पर अपने काम से जो बड़ा होता है उसका आशीर्वाद मिलना बहुत बड़ी चीज होती है। दीदी आप हमेशा उम्र में भी यही बड़ी सोचती हैं हूँ। और काम में भी बड़ी हैं, और आपने तो ये जो सिद्धि पाई है जी। ये साधना और तपस्या करके पाई है। जी, मैं तो सोचती हूँ कि ये मेरे माता पिता का आशीर्वाद है और सुनने वालों का आशीर्वाद है, मैं कुछ नहीं हूँ। यही आपकी नम्रता जो है जी। ये हम नई पीढ़ी के सबके लिए ये बहुत बड़ी शिक्षा है, बहुत बड़ा हमारे लिए इंस्पिरेशन है कि आपने जीवन में इतना सब कुछ क्लियर करने के बाद भी आपके माता पिता के संस्कार और उस नम्रता को हमेशा ही प्राथमिकता दी है। जी। और मुझे तो खुशी है कि जब आप गर्व से कहती हो जी। कि आपकी माँ गुजराती थी, जी। और मैं जब भी आपके पास आया जी। आपने मुझे हमेशा कुछ न कुछ गुजराती खिलाया। जी। आप क्या है आपको खुद पता नहीं है। मैं जानती हूँ कि आपके आने से भारत का चित्र बदल रहा है, और वही मुझे बहुत खुशी होती है, बहुत अच्छा लगता है। बस दीदी आपके आशीर्वाद बने रहे, पूरे देश पर आपके आशीर्वाद बने रहे, और हम जैसे लोग कुछ न कुछ अच्छा करते रहें। मुझे आपने हमेशा प्रेरणा दी है, आपकी चिट्ठी भी मुझे मिलती रहती है और आपकी कुछ न कुछ भेंट सौगात भी मुझे मिलती रहती है। तो एक अपनापन जो एक पारिवारिक नाता है उसका एक विशेष आनंद मुझे होता है। जी नहीं, मैं आपको बहुत तकलीफ नहीं देना चाहती हूँ, क्योंकि मैं देख रही हूँ, जानती हूँ कि आप कितने बिजी होते हैं और आपको कितना काम होता है, क्या-क्या सोचना पड़ता है। जब आप जाके अपनी माताजी को पाँव छू के आए, देखा, तो मैंने भी किसी को भेजा था उनके पास और उनका आशीर्वाद लिया। हाँ, मेरी माँ को याद था जी। और वो मुझे बता रही थी। जी। हाँ। और टेलीफोन पे उन्होंने मुझे आशीर्वाद दिया, तो मुझे बहुत अच्छा लगा। हमारी माँ बहुत प्रसन्न थी आपके इस प्यार के कारण। जी जी। और मैं आपका बहुत आभारी हूँ कि आप हमेशा मेरी चिंता करती हैं। और फिर एक बार मैं आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। इस बार मुंबई आया तो मन करता था कि रूबरू आ जाऊं, लेकिन समय की इतनी व्यस्तता थी कि मैं आ नहीं पाया। लेकिन मैं बहुत ही जल्द आऊंगा और घर आकर के कुछ गुजराती चीजें आपके हाथ से खाऊंगा। जी जरूर जरूर जरूर, ये तो मेरा सौभाग्य होगा। जी प्रणाम दीदी। प्रणाम, बहुत शुभकामनाएं आपको। बहुत बहुत प्रणाम। प्रणाम जी। हमर प्रिय देशवासी लोकनि, नवरात्रिक संगे आइ सँ पावनिक वातावरण फेर एक बेर नव उमंग, नव ऊर्जा, नव उत्साह, नव संकल्प सँ भरि जायत। फेस्टिव सीजन अछि ने, आगू कतेको सप्ताह धरि देश भरि मे पावनिक चकमकी रहत। हम सब नवरात्रि महोत्सव, गरबा, दुर्गा पूजा, दशहरा, दियाबाती, भरदुतिया, छठ पूजा, अनगंती पावनि मनायब। अहाँ सबके आबऽ वाला पावनि सभक बहुत रास शुभकामना। पावनि सबमे परिवारक सब लोक संग अयता, घर प्रसन्नता सँ भरल होयत। मुदा अहाँ देखने होयब जे हमरा लोकनिक लग पास मे सेहो बहुत रास एहन लोक छथि जे एहि पावनि सभक प्रसन्नता सँ वंचित रहि जाइ छथि। आ एकरे तऽ कहै छी डिबिया तर अन्हार। किंसाइत ई कहबी मात्र शब्द नहि अछि, हमरा लोकनि लेल एकटा आदेश अछि, एकटा दर्शन अछि, एकटा प्रेरणा अछि। सोचू, एक देश किछु घर इजोत सँ जगमगाइत अछि, ओतहि दोसर देश ओकरे सोझां लग पास किछु लोक सभक घर मे अन्हार पसरल रहैत अछि। किछु घर मे मिठाई सब खराब भऽ रहल होइत अछि तऽ किछु घर मे नेना सब मिठाई लेल तरसैत रहै छथि। कतहु अलमीरा मे कपड़ा रखबाक जगह नहि होइत अछि तऽ कतहु देह झँपबाक संघर्ष चलैत रहैत अछि। की एकरा डिबिया तर अन्हार नहि कहब? इएह तऽ डिबिया तर अन्हार अछि। एहि पाबनि सभक असली आनंद तखने अछि जखन ई अन्हार हटय, ई अन्हार कम होए, उजास पसरय। हम ओतहु प्रसन्नता बाँटी जतऽ अभाव अछि, आ ई हमरा लोकनिक स्वभाव सेहो होए। हमरा लोकनिक घर मे मिठाई सभक, कपड़ा सभक, गिफ्ट्स केर जखन डिलीवरी इन होए तऽ एक क्षण डिलीवरी आउट द सेहो तऽ सोची। कम से कम हमरा लोकनिक घर मे जे अधिकता मे अछि, जकरा आब हम काज मे नहि अनै छी, एहन वस्तु सभक तऽ डिलीवरी आउट अवश्य करी। कतेको शहर मे, कतेको एनजीओ मे युवा संगी लोकनि के स्टार्ट अप्स ई काज करैत अछि। ओ लोक सभक घर सँ कपड़ा, मिठाई, भोजन सब किछु जमा कऽ कऽ खगल लोक सबके ताकि ताकि कऽ हुनका धरि पहुँचबै छथि आ अचर्चित गतिविधि करै छथि। की एहि बेर पावनिक एहि सीजन मे संपूर्ण जागरूकता आ संकल्पक संग एहि डिबिया तर अन्हार के मेटा सकै छी? कतेको निर्धन परिवारक मुंह पर आयल मुस्की पावनि सभ पर अहाँक प्रसन्नता दुन्ना कऽ देत। अहाँक मुंह आर चमकत, अहाँक दीप आर प्रकाशमान भऽ जायत, अहाँक दिया बाती आर चकमक भऽ जायत। हमर प्रिय भाई बहिन लोकनि, दिया बाती मे सौभाग्य आ समृद्धिक रूप मे लक्ष्मीक घरे घरे आगमन होइ छनि। परंपरागत रूप सँ लक्ष्मीक स्वागत अछि। की एहि बेर हमरा लोकनि नव ढंग सँ लक्ष्मीक स्वागत कऽ सकै छी? हमरा लोकनिक संस्कृति मे बेटी लोकनि लक्ष्मी मानल गेल छथि, किए जे बेटी सौभाग्य आ समृद्धि अनै छथि। की एहि बेर हमरा लोकनि अपन समाज मे, गाम मे, शहर मे बेटी लोकनिक सम्मानक कार्यक्रम राखि सकै छी? सार्वजनिक कार्यक्रम राखि सकै छी। हमरा लोकनिक बीच कतेको एहन बेटी सब हेती जे अपन परिश्रम आ लगन सँ, टैलेंट सँ परिवारक, समाजक, देशक नाम जगजियार कऽ रहल हेती। की एहि दियाबाती पर भारतक एहि लक्ष्मीक सम्मानक कार्यक्रम हम कऽ सकै छी? हमरा लोकनिक लग पास कतेको बेटी, कतेको पुतोहु एहन हेती जे असाधारण काज कऽ रहल हेती। क्यो निर्धन नेना सभक पढ़ाई केर काज कऽ रहल हेती, क्यो स्वच्छता आ स्वास्थ्य के लऽ कऽ जागरूकता पसारबा मे जुटल हेती, तऽ क्यो डॉक्टर इंजीनियर बनि कऽ समाजक सेवा कऽ रहल हेती, ओकील बनि कऽ ककरो न्याय दिएबा लेल प्रयास कऽ रहल हेती। हमरा लोकनिक समाज एहन बेटी के चिन्है, सम्मान करै आ हुनका सभ पर अभिमान करै। हिनक सम्मानक कार्यक्रम देश भरि मे होय। एकटा काज आर कऽ सकै छी जे एहि बेटी सभक उपलब्धि दऽ सोशल मीडिया मे बेसी सँ बेसी शेयर करी आ हैशटैग यूज करी भारत की लक्ष्मी। जेना हम सब मिलि कऽ एकटा महाअभियान चलेने रही सेल्फी विद डॉटर, आ ओ संसार भरि मे पसरि गेल छल, ओहिना एहि बेर हमरा लोकनि अभियान चलाबी भारत की लक्ष्मी। भारत की लक्ष्मीक प्रोत्साहनक अर्थ अछि देश आ देशवासी लोकनिक समृद्धिक बाट मजगूत करब। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात केर हम पहिनो कहने छलहुँ, बड्ड बेसी लाभ अछि जे हमरा कतेको चिन्हार अनचिन्हार लोक सबसँ प्रत्यक्ष परोक्ष संवाद करबाक सौभाग्य भेटि जाइत अछि। पछिला दिन दूर सुदूर अरुणाचल सँ एकटा विद्यार्थी अलीना तायंग हमरा बड्ड इंटरेस्टिंग चिट्ठी पठेलनि अछि आ ओहिमे लिखलनि अछि, हम चिट्ठी पढ़ि दै छी अहाँ सभक समक्ष। आदरणीय प्रधानमंत्री जी, हमर नाम अलीना तायंग अछि। हम रोइंग, अरुणाचल प्रदेश सँ छी। एहि बेर जखन हमर एग्जाम के रिजल्ट आयल तऽ हमरा किछु गोटे पुछलनि जे अहाँ एग्जाम वॉरियर्स पोथी पढ़लहुँ की? हम कहलियनि जे ई पोथी तऽ हम नहि पढ़लहुँ अछि, मुदा घुरि कऽ हम ई पोथी किनलहुँ आ ओकरा 2-3 बेर पढ़ि गेलहुँ। एकर बाद हमर अनुभव बड्ड नीक रहल। हमरा लागल जे जँ हम ई पोथी एग्जाम सँ पहिने पढ़ने रहितहुँ तऽ हमरा बड्ड लाभ होइत। हमरा एहि पोथीक कतेको पक्ष बहुत नीक लागल, मुदा हम इहो वस्तु देखलहुँ जे स्टूडेंट्स लेल तऽ बहुत रास मंत्र अछि, मुदा पेरेंट्स आ टीचर्स लेल एहि पोथी मे बेसी किछु नहि अछि। हम चाहब जे यदि अहाँ पोथीक नव एडिशन दऽ किछु सोचि रहल छी तऽ ओहिमे पेरेंट्स आ टीचर्स के लऽ कऽ किछु आर मंत्र, किछु आर कंटेंट अवश्य सम्मिलित करी। देखू, हमर युवा संगी लोकनि के सेहो भरोस छनि जे देशक प्रधान सेवक के काज कहता तऽ भइए जायत। हमर नान्हि सन विद्यार्थी मित्र, पहिने तऽ चिट्ठी लिखबा लेल अहाँक धन्यवाद। एग्जाम वॉरियर्स 2-3 बेर पढ़बा लेल धन्यवाद। आ पढ़ैत काल ओहिमे की अभाव छै इहो हमरा कहबा लेल बहुत बहुत धन्यवाद। आ संग संग हमर ई नान्हि सन मित्र हमरा काजो सौंपि देलनि अछि, किछु करबाक आदेश देलनि अछि। हम अवश्य अहाँक आदेशक पालन करब। अहाँ जे कहलहुँ अछि जे यदि हम नव एडिशनक समय निकालि सकब तऽ अवश्य ओहिमे हम पेरेंट्स लेल, टीचर्स लेल किछु बात लिखबाक प्रयास करब। मुदा हम अहाँ सबसँ आग्रह करब जे की हमरा अहाँ सब सहयोग कऽ सकै छी? दैनिक जिंदगी मे अहाँ की अनुभव करै छी? देशक संपूर्ण विद्यार्थी सबसँ, टीचर्स सँ, पेरेंट्ससँ हमर आग्रह अछि जे अहाँ स्ट्रेस फ्री एग्जामसँ जुड़ल पक्षकेँ लऽ कऽ अपन अनुभव हमरा कहू, अपन सुझाव कहू। हम अवश्य ओकर अध्ययन करब, ओहि पर हम सोचब आ ओहिमे सँ जे हमरा ठीक लागत ओकरा हम हमर अपन शब्दमे अपना ढंगसँ अवश्य लिखबाक प्रयास करब। आ भऽ सकैत अछि यदि अहाँक सुझाव बेसी आयत तऽ हमर नव एडिशनक बात सेहो सुनिश्चित भऽ जायत। तऽ हम प्रतीक्षा करब अहाँक विचार सभक। अरुणाचलक हमर नान्हि सन संगी विद्यार्थी अलीना तायंगकेँ पुनः एक बेर आभार व्यक्त करै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सभ अखबारक माध्यमसँ, टीवीक माध्यमसँ देशक प्रधानमंत्रीक व्यस्त कार्यक्रम सभक विषयमे जनै सेहो छी, व्यस्तताक चर्चो करै छी। मुदा अहाँकेँ बुझल अछि ने जे हमहूँ अहीं सभ जकाँ एकटा सामान्य मनुक्ख छी, एकटा सामान्य नागरिक छी आ एहि लेल एकटा सामान्य जिनगीमे जाहि जाहि वस्तु सभक प्रभाव होइत अछि तेहन प्रभाव हमर जिनगीमे हमरा मोनकेँ सेहो होइत अछि। किए जे हमहूँ तऽ अहीं सभक बीचसँ बहरायल छी ने। देखू, एहि बेर यूएस ओपनमे विजय केर जतेक चर्च छल ओतबे रनर अप डैनिल मेदवेदेव केर स्पीचक सेहो छल। सोशल मीडिया पर बहुत चलि रहल छल, तऽ फेर हमहूँ सेहो ओ स्पीच सुनलहुँ आ मैच सेहो देखलहुँ। 23 बरखक डैनिल मेदवेदेव, हुनक सिम्प्लिसिटी आ हुनक मैच्योरिटी प्रत्येककेँ प्रभावित करऽवला छल। हम तऽ अवश्य प्रभावित भेलहुँ। एहि स्पीचसँ मात्र किछुए काल पहिने ओ 19 बेरक ग्रैंड स्लैम विजेता आ टेनिसक लीजेंड राफेल नडालसँ फाइनलमे हारि गेल छलाह। एहि अवसर पर क्यो आर होइत तऽ ओ उदास आ निराश भऽ गेल रहैत, मुदा हुनक मुँह मलिन नहि भेलनि, अपितु ओ अपन गप्पसँ सभक मुँह पर मुस्की आनि देलनि। हुनक विनम्रता, सरलता आ ट्रू सेंसमे लेटर एंड स्पिरिटमे स्पोर्ट्समैन स्पिरिट केर जे रूप देखबा लेल भेटल, प्रत्येक अभिभूत भऽ गेला। हुनक बातक ओतऽ उपस्थित दर्शक सभ बड़ उत्साहसँ स्वागत केलनि। डैनियल चैंपियन नडाल केर सेहो जमि कऽ प्रशंसा केलनि। ओ कहलनि जे कोन तरहें नडाल लाखो युवाकेँ टेनिस लेल प्रेरित केलनि अछि। संगहि इहो कहलनि जे हुनका संग खेलब कते कठिन छल। कड़गर टक्करमे हारिक बादो ओ अपन प्रतिद्वंद्वी नडाल केर प्रशंसा कऽ स्पोर्ट्समैन स्पिरिट केर जीवंत प्रमाण दऽ देलनि। यद्यपि दोसर दिस चैंपियन नडाल सेहो डैनियल केर खेलक जमि कऽ प्रशंसा केलनि। एकहि मैचमे हारऽवलाक उत्साह आ जीतऽवलाक विनम्रता दुनू देखबा योग्य छल। यदि अहाँ डैनियल मेडवेदेव केर स्पीच नहि सुनलहुँ अछि तऽ हम अहाँ सभसँ, विशेष रूपसँ युवा लोकनिसँ कहब जे हुनक एहि वीडियोकेँ अवश्य देखी। एहिमे प्रत्येक वर्ग आ प्रत्येक वयसक लोक सभकेँ सिखबा लेल बहुत किछु अछि। ई ओ क्षण होइत अछि जे हारि जीतसँ बहुत फराक होइत अछि। हारि जीत कोनो अर्थ नहि रखैत अछि। जिनगी जीत जाइत अछि आ हमरा सब ओतऽ तऽ शास्त्र सभमे बड्ड नीक ढंगसँ एहि बातकेँ कहल गेल अछि। हमरा लोकनिक पुरखा लोकनिक सोच सत्य प्रशंसा योग्य अछि। हमरा सब ओतऽ शास्त्र सभमे कहल गेल अछि, विद्या विनय उपेता हरति न चेतांसी कस्य मनुजस्य मणिकांचन संयोग जनयति लोकस्य लोचन आनंदम। अर्थात जखन कोनो व्यक्तिमे योग्यता आ विनम्रता एक संग समाहित भऽ जाय तऽ ओ फेर ककर हृदय नहि जीति सकैत अछि। वस्तुतः ई युवा खिलाड़ी संसार भरिक लोक सभक हृदय जितलनि अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि आ विशेष कऽ हमर युवा मित्र लोकनि, हम आब जे बात करऽ जा रहल छी ओ सोझे सोझ अहाँ सभक हित लेल कऽ रहल छी। वाद विवाद चलैत रहत, पक्ष विपक्ष चलैत रहत, मुदा किछु वस्तु बढ़बा सँ पहिने जँ रोकि लै छी तऽ बड्ड बेसी लाभ होइत अछि। जे वस्तु बड्ड बेसी बढ़ि जाइत अछि, बड्ड बेसी पसरि जाइत अछि, ओकरा बाद मे रोकब बड्ड कठिन होइत अछि। मुदा जँ शुरुए मे हमरा लोकनि जागृत भऽ कऽ ओकरा रोकि ली तऽ बहुत किछु बचायल जा सकैत अछि। एहि भावसँ हमर मोन करैत अछि आइ विशेष कऽ अपन युवा लोकनिसँ हम अवश्य किछु गप्प करी। हम सब जनै छी जे तमाकूक निशा स्वास्थ्य लेल बड्ड हानिकारक होइत अछि आ ओकर लति छोड़ब सेहो बड्ड कठिन भऽ जाइत अछि। तमाकूक सेवन करऽवला लोक सबकेँ कैंसर, डायबिटीज, ब्लड प्रेशर सन रोगक खतरा बहुत बेसी बढ़ि जाइत छनि। एहन प्रत्येक गोटे कहै छथि। तमाकूसँ निशा ओहिमे विद्यमान निकोटिनक कारण होइत अछि। किशोरावस्थामे एकर सेवनसँ दिमागक विकास सेहो प्रभावित होइत अछि। मुदा आइ हम अहाँ सबसँ एकटा नव विषय पर गप्प करऽ चाहै छी। अहाँके बुझल होयत जे हाले मे भारत मे ई सिगरेट पर प्रतिबंध लगायल गेल अछि। सामान्य सिगरेट सँ फराक ई सिगरेट एक प्रकारक इलेक्ट्रॉनिक उपकरण होइत अछि। ई सिगरेट मे निकोटीन युक्त तरल पदार्थ के गर्म करबा सँ एक प्रकारक केमिकल धुआं बनैत अछि। एकरा माध्यम सँ निकोटीनक सेवन कयल जाइत अछि। सामान्य सिगरेटक खतरा के जतऽ हमसब नीक जकाँ बुझै छी, ओतहि ई सिगरेट दऽ एकटा गलत धारणा उत्पन्न कयल गेल अछि। ई भ्रांति पसारल गेल अछि जे ई सिगरेट सँ कोनो खतरा नहि अछि। अन्य सिगरेट जकाँ एहिसँ दुर्गंध नहि पसरय, एहि लेल एहिमे सुगंधित रसायन धरि मिलायल जाइत छल। हमरा लोकनि लग पास देखलहुँ अछि जे जँ घर मे पिता चेन स्मोकर होइ छथि तैयो ओ घरक बाकी लोककेँ स्मोकिंग करबा सँ रोकै छथि, टोकै छथि आ चाहै छथि हुनका नेना सबकेँ सिगरेटक बीड़ीक आदति नहि लागय। हुनकर यैह प्रयास होइ छनि जे परिवारक कोनो सदस्य धूम्रपान नहि करथि, स्मोकिंग नहि करथि। ओ जनै छथि जे स्मोकिंग सँ, तमाकू सँ शरीरकेँ भारी हानि होइत अछि। सिगरेटक खतरा केँ लऽ कऽ कोनो प्रकारक भ्रम नहि अछि, ओहिसँ नोकसान होइत अछि। ई बेचऽवला सेहो जनैत अछि, पियऽवला सेहो जनैत अछि आ देखऽवला सेहो जनैत अछि। मुदा ई सिगरेट केर मामिला बहुते फराक अछि। ई सिगरेट के लऽ कऽ लोक सबमे एतेक अवेयरनेस नहि अछि। ओ एकर खतरा के लऽ कऽ सेहो पूर्णतः अनजान छथि आ एहि कारणे कखनो कखनो उत्सुकता मे ई सिगरेट चुप्पेचाप घर मे प्रवेश कऽ जाइत अछि आ कखनो कखनो तऽ जादू देखबै छी एना कऽ कऽ सेहो नेना सब एक दोसरा के देखबैत रहै छथि। परिवार मे माय बापक सोझाँ सेहो देखू हम आइ नव जादू देखबै छी, देखू हमरा मुँह मे सँ हम धुआं निकालै छी, देखू बिना आगि लगेने, बिना सलाई जरेने, देखू हम धुआं निकालै छी। जेना केओ जादूक शो देखा रहल अछि आ परिवारक लोक थपड़ियो बजा दै छथि, पते नहि छनि। एक बेर जहिना घरक किशोर आ युवा एकर चांगुर मे फँसि गेला तऽ फेर नहुए नहुए ओ एहि निशाक अभ्यस्त भऽ जाइत छथि, एहि खराब आदतिक शिकार भऽ जाइत छथि। हमरा लोकनिक युवा धन बर्बादीक बाट पर चलि पड़ैत छथि, अनजाने मे चलि पड़ैत छथि। वस्तुतः ई सिगरेट मे कतेको हानिकारक केमिकल मिलायल जाइत अछि, जकर स्वास्थ्य पर अधलाह असरि पड़ैत अछि। अहाँ जनिते छी जे जखन केओ हमरा लोकनिक लग पास धूम्रपान करैत अछि तऽ हमरा लोकनिकेँ एकर जनतब गंधे सँ भऽ जाइत अछि। ओकरा जेबी मे सिगरेटक पैकेट होय तैयो गंध सँ पता चलि जाइत अछि। मुदा ई सिगरेट केर संग एहन गप्प नहि अछि। एना मे कतेको किशोर आ युवा जानल अनजानल आ कखनो फैशन स्टेटमेंट के रूप मे बड़ गर्वक संग अपन पोथी सभक बीच मे, अपन कार्यालय मे, अपन जेबी मे, कखनो कखनो अपन हाथ मे लऽ कऽ घुमैत नजरि आबि रहल छथि आ ओ एकर शिकार भऽ जाइत छथि। युवा पीढ़ी देशक भविष्य छथि। ई सिगरेट पर प्रतिबंध लगायल गेल अछि, जाहि सँ निशाक ई नव ढंग हमरा लोकनिक युवा देश केँ तबाह नहि कऽ दिअय, सभ परिवारक सपना सभकेँ थौआ नहि कऽ दिअय, नेना सभक जिनगी नष्ट नहि भऽ जाय। ई रोग, ई आदति समाज मे जड़ि नहि जमा लिअय। हम अहाँ सभसँ ई आग्रह करै छी जे तमाकूक व्यसन केँ छोड़ि दी आ ई सिगरेट केर संबंध मे कोनो भ्रम नहि पोसी। आउ हम सब मिलि कऽ एकटा स्वस्थ भारतक निर्माण करी। हँ, अहाँ सबकेँ फिट इंडिया तऽ मोन अछि ने? फिट इंडियाक अर्थ ई थोड़बे अछि जे हाथ पैर भोर साँझ 2-2 घंटा हम जिम मे चलि जाय तऽ भऽ जायत। एहि सबसँ सेहो बचबाक होइत अछि फिट इंडिया लेल। हमरा विश्वास अछि हमर गप्प अहाँकेँ अधलाह नहि लागत, अवश्य नीक लागत। हमर सिनेही भाई बहिन सब, ई हमरा सब लेल सौभाग्यक गप्प अछि जे हमरा लोकनिक भारतवर्ष एहन असाधारण लोक सभक जन्मभूमि आ कर्मभूमि रहल अछि, जे अपना लेल नहि अपितु दोसराक भलाई लेल संपूर्ण जीवन खपा देलनि अछि। ई हमरा लोकनिक भारत माता, ई हमरा लोकनिक देश बहुरत्ना वसुंधरा अछि। अनेक मानव रत्न एहि धरती सँ बहरायल छथि। भारतवर्ष एहन असाधारण लोकक जन्मभूमि रहल अछि, कर्मभूमि रहल अछि। आ ई ओ लोक छथि जे अपना लेल नहि, आन लेल अपना के खपा देलनि अछि। एहने एकटा महान विभूति के 13 अक्टूबर के वेटिकन सिटी में सम्मानित कयल जा रहल छनि। ई प्रत्येक भारतीय लेल गौरवक गप्प अछि जे पोप फ्रांसिस आबयवला 13 अक्टूबर के मरियम थ्रेसिया के संत घोषित करता। सिस्टर मरियम थ्रेसिया 50 बरखक अपन छोटे सन जीवन काले में मानवताक भलाई लेल जे काज केलनि ओ संपूर्ण संसार लेल एकटा उदाहरण अछि। समाज सेवा आ शिक्षा क्षेत्र सँ हुनका अद्भुत लगाव छलनि। ओ कतेको स्कूल, हॉस्टल आ अनाथालय बनबेलनि आ जीवन पर्यंत एहि मिशन में लागल रहली। सिस्टर थ्रेसिया जे कोनो काज केलनि ओकरा निष्ठा आ लगनक संग पूरा समर्पण भाव सँ पूरा केलनि। ओ Congregation of the Sisters of the Holy Family केर स्थापना केलनि, जे आइयो हुनक जीवन दर्शन आ मिशन के आगू बढ़ा रहल अछि। हम एक बेर फेर सँ सिस्टर मरियम थ्रेसिया के श्रद्धांजलि अर्पित करै छी आ भारतक लोक सबके, विशेष रूप सँ हमर ईसाई भाई बहिन लोकनि के एहि उपलब्धि लेल बहुत बहुत बधाई दै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारते नहि, आइ पूरा संसार लेल ई गौरवक विषय अछि जे आइ जखन हम गांधी 150 मना रहल छी तऽ एकरे संग 130 करोड़ देशवासी लोकनि सिंगल यूज प्लास्टिक सँ मुक्त होयबाक संकल्प लेलनि अछि। पर्यावरण संरक्षणक दिशा मे भारत पूरा विश्व मे जाहि प्रकारक लीड लेलक अछि ओकरा देखि कऽ आइ सभ देशक नजरि भारत दिस टिकल अछि। हमरा पूरा विश्वास अछि अहाँ सब 2 अक्टूबर के सिंगल यूज प्लास्टिक सँ मुक्ति लेल होबयवला अभियानक हिस्सा बनहिवला होयब। ठाम ठाम लोक अपना अपना ढंग सँ एहि अभियान मे अपन योगदान दऽ रहल छथि। मुदा हमरे सभक देशक एकटा युवा एकटा बड़ अजगुत अभियान चलेलनि अछि। हुनक एहि काज पर हमर ध्यान गेल तऽ हम हुनका सँ फोन पर गप्प कऽ कऽ हुनक एहि नव प्रयोग केँ जनबा बुझबाक प्रयास केलहुँ। भऽ सकैत अछि हुनक ई गप्प सभ देशक आरो लोक सभक काज आबय। श्रीमान रिपुदमन बेलवी जी एकटा अजगुत प्रयास कऽ रहल छथि। ओ प्लॉगिंग करै छथि। जखन पहिल बेर हम प्लॉगिंग शब्द सुनलहुँ तऽ हमरो लेल नव छल। विदेश सभ मे तऽ प्रायः ई शब्द किछु मात्रा मे उपयोग भेल अछि, मुदा भारत मे रिपुदमन बेलवी जी एकरा बहुते प्रचारित केलनि अछि। आउ हुनका सँ किछु गप्प करै छी। हेलो रिपुदमन जी, नमस्कार। मैं नरेंद्र मोदी बोल रहा हूँ। जी सर, बहुत बहुत thank you sir. Ripudaman ji. हाँ जी सर। आप जो ये प्लॉगिंग को लेकर के इतना बड़ा समर्पित भाव से काम कर रहे हैं, जी सर, तो मेरे मन में जिज्ञासा थी, तो मैंने सोचा मैं खुद ही फोन करके आपसे पूछूं। ये कल्पना कहाँ से आई आपके मन में, ये शब्द और ये तरीका कैसे मन में आया? सर, युवाओं को आज कुछ कूल चाहिए, कुछ इंटरेस्टिंग चाहिए उनको मोटिवेट करने के लिए। तो मैं तो मोटिवेट हो गया। अगर मेरे को 130 करोड़ भारतीयों को इस मुहिम में जोड़ना है तो मुझे कुछ कूल करना था, कुछ इंटरेस्टिंग करना था। तो मैं खुद एक रनर हूँ, तो सुबह जब हम रन करते हैं तो ट्रैफिक कम होता है, लोग कम होते हैं, तो कूड़ा और ट्रैश और प्लास्टिक सबसे ज्यादा दिखता है। तो instead of cribbing and complaining मैंने सोचा कि इसके बारे में कुछ करते हैं और अपने रनिंग ग्रुप के साथ स्टार्ट किया दिल्ली में और फिर पूरे भारत में इसको लेकर गया। हर जगह से काफी अप्रिसिएशन मिला। एग्जैक्टली आप क्या करते हैं, थोड़ा समझाइए ताकि मुझे भी ध्यान में आए और मन की बात के माध्यम से देशवासियों को भी पता चले। सर, तो हमने ये स्टार्ट किया run and clean up movement, जहाँ पे हम रनिंग ग्रुप्स को उनके वर्कआउट के बाद उनकी कूल डाउन एक्टिविटी में हमने बोला आप कूड़ा उठाना स्टार्ट करो, अपना प्लास्टिक उठाना स्टार्ट करो। तो आप रनिंग कर रहे हो, आप क्लीनिंग अप कर रहे हो, सडनली बहुत सारी एक्सरसाइज ऐड हो रही है। तो आप जस्ट रनिंग नहीं कर रहे हो, अब आप स्क्वाट्स कर रहे हो, डीप स्क्वाट्स कर रहे हो, लंजेस कर रहे हो, आप फॉरवर्ड बेंच कर रहे हो। तो वो एक होलिस्टिक वर्कआउट हो गया। और आपको जान के खुशी होगी कि पिछले साल काफी सारी फिटनेस मैगजीन्स ने इंडिया का टॉप फिटनेस ट्रेंड इसको नॉमिनेट किया या इसको। तो आपको बधाई है इस बात के लिए। धन्यवाद सर। तो अभी आपने 5 सितंबर से कोची से शुरू किया है। जी सर, इस मिशन का नाम है RLR run to make India litter free. जैसे आपने अक्टूबर 2 को एक हिस्टोरिक वर्डिक्ट देना है एंड I am sure कूड़ा मुक्त होगा तो प्लास्टिक मुक्त भी होगा एंड वो एक इंडिविजुअल रिस्पॉन्सिबिलिटी आएगी। और तुम I am running and cleaning up 1000 kilometres covering 50 cities. तो सबने बताया कि शायद दुनिया की लॉन्गेस्ट क्लीन अप ड्राइव होगी। और इसके साथ साथ हम एक बहुत ही cool sir social media hashtag use किया है हमने, हैशटैग प्लास्टिक उपवास, जहाँ पे हम लोगों को बोल रहे हैं कि आप हमें बताइए तो आप कौन सी एक सिंगल चीज है, single use anything, not just single use plastic but single use anything जो आप कंप्लीटली अपनी लाइफ से हटा देंगे। वाह। आप 5 सितंबर से निकले हो तो क्या अनुभव है आप तक का आपका? सर, अभी तक तो बहुत अच्छा अनुभव रहा है। पिछले 2 साल में भी हमने 300 के आसपास प्लॉगिंग ड्राइव्स की हैं ऑल ओवर इंडिया। तो हमने जब कोची से स्टार्ट किया तो रनिंग ग्रुप्स ने ज्वाइन किया, वहाँ के लोकल जो क्लीनअप्स होते हैं उनको मैंने अपने साथ जोड़ा। कोची के बाद मदुराई, कोयम्बतूर, सेलम, अभी हमने उडुपी में किया, वहाँ पे एक स्कूल इनवाइट आया। तो छोटे छोटे बच्चे सर, 3rd standard से लेकर 6th standard तक, उनको एक वर्कशॉप देने के लिए बुलाया था मेरे को आधे घंटे के लिए, और वो आधे घंटे का वर्कशॉप 3 घंटे का प्लॉगिंग ड्राइव हो गया सर, because बच्चे इतने एंथुसियास्टिक थे that they wanted to do this and they wanted to take it back और अपने पेरेंट्स को बताना, अपने नेबर्स को बताना, अपने पेयर्स को बताना। तो वो सबसे बड़ा मोटिवेशन होता है हमारे लिए इसको नेक्स्ट लेवल पे लेकर जाना। रिपु जी, परिश्रम नहीं है, एक साधना है। सचमुच में आप साधना कर रहे हैं। मेरी तरफ से बहुत बधाई देता हूं। लेकिन मान लीजिए आपको 3 बातें देशवासियों को कहनी है, तो ऐसी 3 बातें स्पेसिफिक क्या संदेश देंगे आप? मैं एक्चुअली 3 स्टेप्स देना चाहूंगा to a litter free India, to a कूड़ा मुक्त भारत। स्टेप नंबर 1, कूड़ा कूड़ेदान में डालें सिर्फ। स्टेप नंबर 2, कोई भी आपको कूड़ा दिखता है जमीन पे उसको उठाएं और कूड़ेदान में डालें। स्टेप नंबर 3, अगर कूड़ादान नहीं दिखता है अपनी जेब में रखें, अपनी गाड़ी में रखें, घर लेकर जाएं, सेग्रीगेट करें into dry and wet waste, और सुबह म्यूनिसिपैलिटी की गाड़ी आएगी उनको दे दें। अगर हम ये 3 स्टेप्स फॉलो करेंगे, we will see a litter free India, हमें कूड़ा मुक्त भारत मिलेगा। देखिए रिपु जी, बहुत सरल शब्दों में और सामान्य मानवी कर सके उस भाषा में आपने एक प्रकार से गांधी जी के सपने को लेकर के चल रहे हैं, साथ साथ गांधी जी की जो सरल शब्दों में बात बताने का तरीका था वो भी आपने एडॉप्ट कर लिया है, इसलिए आप बधाई के पात्र हैं। रिपुदमन जी, अहाँ सँ गप्प कऽ कऽ हमरा बड़ नीक लागल आ अहाँ एकटा बड़ इनोवेटिव ढंग सँ आ विशेष कऽ नवयुवक लोकनि के पसिन्न पड़नि ओहि ढंग सँ एहि संपूर्ण कार्यक्रम के ढारलहुँ अछि। हम अहाँ के बहुत बधाई दै छी। आ संगी लोकनि, एहि बेर पूज्य बापूक जयंतीक अवसर पर खेल मंत्रालय सेहो फिट इंडिया प्लॉगिंग रन केर आयोजन करऽ जा रहल अछि। 2 अक्टूबर के 2 किलोमीटर प्लॉगिंग संपूर्ण देश में ई कार्यक्रम होबयवला अछि। ई कार्यक्रम कोना करबाक चाही, कार्यक्रम में की होइत अछि, ई रिपुदमन जीक अनुभव सँ हम सुनलहुँ अछि। 2 अक्टूबर सँ आरंभ होबयवला एहि अभियान में हमरा सबके ई करबाक अछि जे हम 2 किलोमीटर धरि जॉगिंग सेहो करी आ बाट में पड़ल प्लास्टिकक कचरा के सेहो जमा करी। एहि सँ हम ने मात्र अपन स्वास्थ्यक ध्यान राखब अपितु धरती माताक स्वास्थ्यक रक्षा सेहो कऽ सकब। एहि अभियान सँ लोक सब में फिटनेस के संग संग स्वच्छता के लऽ कऽ सेहो जागरूकता बढ़ि रहल अछि। हमरा विश्वास अछि जे 130 करोड़ देशवासी एहि दिशा में एकटा डेग उठेता तऽ सिंगल यूज प्लास्टिक कर मुक्त हेबाक दिशा में अपन भारत 130 करोड़ डेग आगू बढ़ि जायत। रिपुदमन जी, फेर एक बेर अहाँ के बहुत बहुत धन्यवाद आ अहाँ के, अहाँक टीम के आ ई नव कल्पना लेल हमरा दिस सँ बहुत बहुत बधाई। Thank you. हमर प्रिय देशवासी लोकनि, 2 अक्टूबर के तैयारी तऽ पूरा देश में आ संसार में चलि रहल अछि, मुदा हम गांधी 150 के कर्तव्य पथ पर लऽ जाय चाहै छी। अपन जिंदगी के देश हित में बदलबा लेल आगू बढ़ऽ चाहै छी। एकटा गप एडवांस में कने स्मरण करेबाक मोन करैत अछि। ओना हम अगिला मोनक बात में ओकरा विस्तार सँ अवश्य कहब, मुदा आइ हम कनि एडवांस में एहि लेल कहि रहल छी जाहि सँ अहाँ सबके तैयारी करबाक अवसर भेटय। अहाँके मोन अछि जे 31 अक्टूबर सरदार वल्लभ भाई पटेलक जन्म जयंती छनि। एक भारत श्रेष्ठ भारत ई हमर सभक सपना अछि आ ओहि निमित्त प्रत्येक बरख 31 अक्टूबर के हमसब संपूर्ण देश में रन फॉर यूनिटी, देशक एकता लेल दौड़, अपार वृद्ध सभ लोक, स्कूल कॉलेज सब हजारक संख्या में हिंदुस्तानक लाखों गाम में ओहि दिन देशक एकता लेल हमरा सबके दौड़बाक अछि। तऽ अहाँ सब एखने सँ तैयारी आरंभ करू। विस्तार सँ तऽ गप्प आगू अवश्य करब, मुदा एखन समय अछि। किछु लोक प्रैक्टिस सेहो आरंभ कऽ सकैत छी। किछु योजना सेहो कऽ सकैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सबके मोन होयत 15 अगस्त के हम लाल किला सँ कहने छलहुँ जे अहाँ 2022 धरि भारतक 15 स्थान पर जाइ, कम से कम 15 स्थान, आ ओहो भऽ सकै तऽ एक राति 2 राति रुकऽ वाला कार्यक्रम बनाबी। अहाँ हिंदुस्तान के देखी, बुझी, अनुभव करी। हमरा सब लग कतेक विविधता अछि। आ जखन ई दिया बातीक पाबनि में छुट्टीक दिन अबैत अछि, लोक अवश्य जाइ छथि। आ एहि लेल हम फेर सँ आग्रह करब जे अहाँ भारतक कोनो एहन 15 स्थान पर घूमऽ अवश्य जाइ। हमर प्रिय देशवासी लोकनि, एखने परसुए 27 सितंबर के वर्ल्ड टूरिज्म डे मनायल गेल आ संसारक किछु जिम्मेदार एजेंसी सब टूरिज्मक रैंकिंग सेहो करैत अछि। आ अहाँके बुझि कऽ प्रसन्नता होयत जे India travel and tourism competitive index में बड्ड सुधार केलक अछि आ ई सब अहाँ सभक सहयोगक कारण भेल अछि। विशेष कऽ टूरिज्मक महात्म्य बुझबाक कारण भेल अछि। स्वच्छताक अभियानक सेहो ओहिमे बड्ड पैघ योगदान अछि। आ ई सुधार कतेक अछि हम कहू अहाँके अवश्य आनंद होयत। आइ हमरा सभक रैंक 34 अछि आ 5 बरख पहिने हमरा सभक रैंक 65 नंबर पर छल। अर्थात एक प्रकार सँ हम सब बहुत पैघ जंप लगा चुकल छी। यदि हमरा लोकनि आरो प्रयास करी तो स्वाधीनताक 75 बरख अबैत अबैत हम सब टूरिज्म में संसारक प्रमुख स्थान सब में अपन स्थान बना लेब। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सबके पुनः एक बेर विविधता सँ भरल भारतक विविध विविध पाबनि सभक सेहो बहुत बहुत शुभकामना। हाँ, ई सेहो अवश्य देखब जे दिया बातीक दिन में फटक्का आदि सँ कतहु अगिलग्गी, कतहु कोनो व्यक्तिक क्षति नहीं भऽ जाय। एहि लेल जे किछु सावधानी रखबाक चाही अहाँ सब अवश्य सावधानी राखी। प्रसन्नतो हेबाक चाही, आनंद सेहो हेबाक चाही, उत्साह सेहो हेबाक चाही आ हमरा सभक पाबनि सामूहिकताक सुगंधि सेहो अनैत अछि, सामूहिकताक संस्कार सेहो अनैत अछि, सामूहिक जिनगीए एकटा नव सामर्थ्य दैत अछि। ओहि नव सामर्थ्यक साधनाक लक्ष्य होइत अछि पाबनि। आउ मिलिजुलि कऽ उमंग सँ, उत्साह सँ, नव सपना, नव संकल्पक संग हम सब पाबनि सब सेहो मनाबी। पुनः एक बेर बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।